रामू, रामू। जी मालिक। हमर कुत्ताके कनिका नीकसँ रखने रहियै, खाना ताना टाइम पर दियै। कनिका बाहर जाइ छियौ, काम पड़ि गेल है ऑफिसके कामसँ। हेतै मालिक। मालिक सुनू ने मालिक। हाँ। बाबू साहब फिर से पेंट में गंदा कऽ लेलकै। बाबू फेर पेंटेमे फोड़ कऽ लेलकौ? हाँ। ओ सेट, सुन, कनिका मोबाइल ला। बाबूके एना करै छियै, मतलब से वृद्ध आश्रमेमे धऽ दै छियै आ कुत्ताके नीकसँ ख्याल रखियै। बाबूके वृद्ध आश्रममे धऽ दै छियै, अपन ओहि के सरकारी पैसा खेतै आ ओहि ने हेरचार करतै सरकारी कर्मचारी सब। अति भऽ गेलै हमरा सब बुते ओ गन्दा कहाँ सफा कयल हेतै, केना कऽ। तू कुत्ताके नीकसँ सफा कऽ कऽ राख कुत्ताके, बुझली ने? हेतै मालिक। हाँ मालिक, लू ई मोबाइल लू। हेतै। हेलो, हाँ नमस्ते सर। कहली का वृद्ध आश्रम से आदमी के पठा देतियै अपना घरे। एगो हमर बुढ़बा बाबू छलै, धऽ देतियै ओहि भितरेमे, रह देतियै अपन। घरे कोइ नहि रहै छै, ओकरा के करतै धरतै? ओहिमे पठा देतै, ठीक रहितै। हेतै, ओहिमे पठा दियौ। ल ल, कखन तोरी पठा देबै? हे ल ल, अखने पठा दू ने तऽ। अखने हम बाबूके कनिका गन्दो कऽ लेने छै, सफा कऽ कऽ हम पठाइए दै छियै। के करतै एतेक? मालिक, की कहला? ले रामू, जो जो, बाबूके कपड़ा सपड़ा केनो उनो लगा दही। अबै है, ले जेतै दोसर आश्रममे, वृद्ध आश्रममे ले जेतै। हटा, तंग तंग कऽ देने छै, दिमाग खा गेल छै।